अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। तो अखन अपने सब देख रहल छलहुँ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आइ दरभंगा में भेल जनसभा में हुनक भाषण के ई पूरा दृष्टांत विवरण। आउ आब रुक करी और एही से जुड़ल एक और खबर जे समस्तीपुर लोकसभा सीट से जुड़ल अछि ओकर बात करी। समस्तीपुर लोकसभा सीट से एनडीए प्रत्याशी सांभवी चौधरी के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलनि जे हमर एहि बेटी के अहाँ सब जरूर जिताउ, किएक तऽ ई सबसँ कम उम्र के महिला उम्मीदवार छथि। समस्तीपुर से एलजेपी की हमारी बेटी श्रीमती सांभवी चौधरी जी पूरे हिंदुस्तान की सबसे छोटी उम्र की बेटी चुनाव लड़ रही है। आप सब आशीर्वाद दीजिए, ये हमारी बेटी तो जीतनी ही चाहिए।